तू खाना के गाड़ी में धक्का किया झकै छी रे? ई भोजन के अपमान करै छी कि खेबे? इहे खेतै, इहे चना मटर के तरकारी होय है। कथी करू, घरमे जे रहतै से ने बनेबै हम। घरमे तरकारी नहि रहै तऽ वएह चना आलू बना देलियै। रे, जे बनल छै जे अमृत समान छै, भोजन कर ले नीक से, बुझलही ने? कनिया के किया डांटे छी से? खाना टर टर करै छै। हम टर टर करै छी हम? रे रंजीत, रे, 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 दिमाग नहि छै। केना के, केना के? चुप हरामी, तू ध्यान करू धर छै। जब घर में सब राशन पानी लाइव कर देबे कर छी, तैयो ई हरामी कैला कोना खाना बिगाड़ी है। सब सब बसाइल तोर छ बाबू। कथी हम जानवर छियै? जानवर छियै खाना खाए कभी हम? रे, हम खाइ छी तऽ हमरा नीमन लगै छै आ तोरा नीक नहि लगै छौ? रे, मुँह के सुआद उतरि गेल छौ, दिमाग नहि छौ। खाय किनमे कहूँ कनिया के मरलकै यऽ। हमरा लक्ष्मीनिया पुतोह के जे मारै छै, लाज नहि लगै छै रे कोनो गटल मे? चुप, अपन काम कर, अपन काम कर। पीछे नहीं पड़ो हमरा सोझा से, कहाँ दूर हो जाए के लगी। अब भी क्या भी ई बछड़िया के हमरा से पूरा रे, जो बनी जो। कर मुंह देखे छी त हमर दिन खराब हो जाए। चलो चलो, दिमाग नहीं है के साफ नहीं। बैठ जा, बैठ जा। ये बड़ के जुआन भऽ गेलै, बुझलक कि नहि? बुद्धि ज्ञान नहि गे। मदार मरि गेलै, आब एकरा के समझेतै? हम तऽ सब दिन बाहर विदेश चली नहि कानू है बात में जेती नहीं है। से बात नहीं है बाबू, हम अपना जान के तऽ सब किछो करबे करै छियै। टाइम पर खाना, टाइम पर सबटा काम टहल करिते रहै छै, तैयो हमरे बात सुनाबैत रहे, हमरे बात कहीं नहीं कहैत रहे। कहू तऽ बाबू, अहाँ सबके सेवा संस्कार में हम कथी कमी करै छी? हम बुझै छियै, ओ नादान है के नहि बुझै, साफ नहि बुद्धि ज्ञान। कथी कहै छै कनिया? ई सब सफा सुथरा कऽ लाब, ओकरा हम समझा देबै। फेर तऽ मणिमा गेलै पीठ गोसामे, कटऽ गेलै, कटऽ नहि देखै छियै। कथी कहलियै? यहाँ घड़ी रहब, हम अबै छी। कतऽ जाइ छियै? ये गाम वाली काकी न है, ओकरे में जाइ छी धान रोप। तऽ धान रोपऽ जाइ छी तऽ कोदारि लऽ के जाइ छियै? ये कोदारि एहि दुआरे लऽ के जाइ छियै, कनि आइ रही ने ओकरा धतेक देबै। कहलियै हमरो लऽ चलू ने धान रोपे लागी। है बता भऽ गेलियै। हम जेबे करै छी धान रोप तऽ अहाँ कथी करऽ जायब? अहाँ घर के काम करू ने, घर में रहू ने। अहाँ बेसी बुधियार छी। हम कान घर में बैठ के खाओ, अहाँ एते रौदा में जेबै बाहर काम करेला, से नहीं होत। हमरो लऽ चलू काम करो, बुझलियै? तब ने दू सेर बोइन हाथ। हे, ओते प्रवचन हमरा लग नहि दू, बुझलियै? हम दोसर मर्दाबा नहि छियै कि अपनो मरबै आ साथ में बौओ के लऽ जाके मारबै। अहाँ चुपे चापे घर में बैठू आ कतऽ से जो चीज के लेबै ने, ओ हमर काम है। अहाँ टेंशन नहि लू, बुझलियै? जाइ छी हम आब, घर में काम करू। इहो मर्दबा नहि बड़ी अथी असगरते रौदा में खटैत खटैत जान जाइ एकरा, आ कुछो फुरिएबे न करी। कतऽ जाइ छै कनिया? जाइ छी खेत बाबू, घास काटक लागी। खाना खेलहक कि नहि? खायके नहि मन करे है बाबूजी। घास लऽ के एबै नहि तऽ खा लेबै। काम काम करे छै कनिया, कहै छियै खाना पीना टाइम टेबुल खायल कर, एना नहि मन खराब भऽ जेतौ। तू बाते नहि बुझै छह। बाबूजी, भूख लागतै नहि तऽ खाना हम खा लेबै। आ कहली यऽ, अहाँ अङ्गने घरमे रहब, हम घास लऽ कऽ आबै छी। भूखे दूरा पर माल भैंस सब डिरियाइ है। अच्छा ठीक है, जा। सवेरे सकाल चलि अबिहे माल जाल के घास भूसा लऽ कऽ। देखै नहि छह, बाढ़मे कुत्ता सब पागल भऽ गेलै, समय सकाल कते खराब है जानो। हमर बाते नहि कोइ बुझै है। अतेक लक्ष्मीनिया पुतहु आ तब भुखले प्यासले काम करैत रहे, हमरा माया लगैत रहैए। ई छौड़ा रंजितबा के साफ बुद्धि ज्ञान नहि होते, गाय जकाँ कनिया है तकरा बात बात में लड़ाई झगड़ा मारैत रहे, हमरा तऽ टेंशन होइत रहैए। चंपा बुआ गए गे चंपा। हाँ भैया। ए तैयार भ गेली? हाँ, कहले जाइ छियै पढ़े ला। जो बहिन तो नीक से पढ़िए, देखे छी तोर भैया गरीब होके दोसर बहिन बेटी जी का एना नहीं करिए। देखे छी माय बाबू छोटे ने मर गेलो, तू नीक आदमी बनबे तो हमरे नाम ऊंचा रहते। बुझली बहिन कि तोहर सपना हमर सपना है, हमरा जते मेहनत करऽ पड़े तोरा पढ़बऽ के लागी हम सब चीज देबो, लेकिन बहिन तू नीक से पढ़िया। देखो भैया तू हमरा लेल ओते चिंता नहीं कर, तोर बहिन सब सपना पूरा करा देता। कहले भैया 1000 रुपया दा ना। 1000? बुआ के 1000 लऽ के कोन काम करबी? फॉर्म भरबी बहिन? देखी हम काल्हि काम करने रही ना, से धोआ काल्हि नहीं देलकै, आइ साँझ में जाकऽ हम मांगि लेबौ आ काल्हि तोरा हम दऽ देबौ, तऽ काल्हि तू बुआ भरि लिहा। भैया काल्हि देबे करबो। हाँ जा नीक से पढ़िया जा। पता नहीं हम कति नसीब में लिखा गेल छी भगवान घर से, से नहीं जाए कैला हमरा साथ एना हुए। कतबो सबके खुश राखे के कोशिश करे छियै तैयो हमरे से गलती भ जाए बुझाए, कैला हमरा से आदमी सब खुश नहीं रहे। कथी करू नहीं करू कुछ नहीं समझ में आवे। हम छी किसान भैया करै छी खेती हो, मिथिला मधेश में एक बस्ती हो। हाँ? ये के है बैठल बुझाए बिजली भाभी। रुक तो भौजी, बिजली भौजी कथी भेल? नहीं किछु बौआ, चौरी में घास काटे छलिए नहीं तो उड़ के कीड़ा आँख में पड़ि गेलै, ताहिसँ आँखिसँ आंसू गिरे है। झूठ नहीं होय बाजल है तो नहीं बाजू हमरा से, बुझलिए? कहियो न कि भैया आइयो पिटलक अहाँके बात कलक ताहि पर खेत में आके कनै छी। ये बौआ जब अहाँ सबटा बात बुझिते छियै कथी कहू अहाँके हम? तऽ भौजी देखू एगो बात हम अहाँके कहै छी, अहाँ एते भोला भाला बनिके ओहि घरमे नहि रहू। अहाँ जहिया से एलियै तहिया से देखै छी भैया अहाँके टॉर्चर दै हब, पीटी हब, अहाँके ससुर कुछो कहै हब। अहाँके तऽ ससुर कतके बाप हब, ओ तऽ अहाँके बेटी जेहन मानी हब, लेकिन भैया हब ने से एक नंबर के कसाई हब, ओकरा कतबो समझेबै बात नहीं बुझे वाला। कथी करिए बौआ, जे नसीब कपार में लिखा के आयल छी भगवान घर से से तऽ हमरा काटही पड़तै नहि। चाहियो के आब हम अहाँके भैया के तऽ छोड़ि तऽ नहि सकै छी, दुखे से दुखे काटला तैयार छियै। ए भौजी ओ बात सब छोड़ू, आ ई कहलियै कि भैया अहाँ जे डॉक्टर लग गेल छलियै तऽ कथी कहलक डॉक्टर? कथी कहते बौआ डॉक्टर, डॉक्टर चेक जांच करला के बाद कहलकै कि तोरे में खराबी हो, दवाई सब देने ही खाए के लागी, खाए छै टाइम टेबुल। आब देखियो भगवान कृपा से की केना होय। तऽ दवाई देने है तऽ ठीक भऽ जेतै ने, ओ तऽ कहने होइत ने? आब डॉक्टर तऽ कहलकै ठीक भऽ जेतै, आब भगवान के हाथ में होइ छै बात। भगवानो के हाथ में ठीक होबे करते, टेंशन नहीं लू, आ घास करू आ घरे जाओ, एना नहीं रहू खेत में अकेले, बुझलियै? घरे जाके कथी करिए बौआ, घरे जाइ छियै तऽ झगड़े लड़ाइ होइ छै, मारे खाइत रहै छै हट्ठो घड़ी, ओहिसँ बढ़िआँ हमरा चौरिएमे लागे, कम से कम शान्तिसँ तऽ चौरीमे रहै छियै ने। ये भौजी आब एना नहीं होत, एते बर्दाश्त नहीं करू, हम जे कहै छी ओ अहाँ मानबै? कोन बात बौआ, कहू ने, बढ़िआँ बात होतै तऽ कने नहि मानब। अहाँके मानही पड़त, आ ई बात कहब ने तऽ भैया सुधैरे जतै, बुझलियै? लाउ हम कहै छी कानमे। बुझलियै? ई जे करबै ने तऽ जरूर भैया एक ने दू दिनमे सुधरि जायत, अहाँके कुछो नहि कहत। ठीक है बौआ। कथी कहू भौजी, ओ गाम वाली काकी न है, ओकरे खेतमे जाइ छलियै रोपऽ के लागी, तऽ हम जाइ छलियै तऽ अहाँके देखलियै यऽ बैठल आ कनी, तऽ हम चलि एलियै। होते बौआ, जाउ ने, हमहूँ जाइ छी, आब घास कऽ लेबै आ चलि जेबै। होते भौजी, चलि जायब, भैया नहि रुकब। लेकिन पोठियो सहिए बात कहलकै, पोठियोके बात एहि बेर करि कऽ देखै छियै। फिलहाल घास करि लै छी हम।